बजै छी बाबू बाबू नहि करै छी। तोरा कहि कऽ हारि गेलियो घर के इज्जत बाहर में नहीं नीलाम कर बूढ़ भेली तोरा बजे के कैपेसिटी नहीं छौ ना, ओकरा से- अनार खाइ छै घर में गाछ जनमै छै तोरा बांस में ई बात हम न के उ नहीं बुझै छै। हेलो कपार गरम भए जाइ छै खोपड़ी तब बजै सर कहैत कहैत सार कहऽ लगबी की कर हाँ? हम ई कहै छी। लोक के कपार गरम भए जेतै तऽ मोह के माय कहता माय के मोह बजऽ नहीं ओकरो चप चप कर छी दांत पर दांत खड़खड़ाबै दांत तऽ छौ नहि चौहे पर चौहे दऽ कऽ मसरैत रही जवाब दै छै तऽ कहै छै पुतहु जवाब दै छै छै तऽ राम छोड़ न दै तू घरमे भीख मांगे पड़ते राम खलमा मांगते दसमा मांगते जे जहाँ से लूट फिट के खो चल जी है पाबनि करने छै तैं दुनिया से हमरा मन भरि गेल। तकरा हम देख जे हक हक फक फक करिए भरि दिन कुछो नहीं खेम नहीं देखी दुई थारी फीस लोग नहीं खेलौ दू दू दब खेलिए तब हमरे संगे जलखै खेली गो दूटा भिंडी एना के तरुआ देलकै एकटा मरचाइ तरुआ ओही जरा भात खाइ छै सएह तू एते बूढ़ छी तऽ दुई दाब खेली तऽ तोरा नहि देह फक फकल जाउ भरि दिना हे सहल छै ओकर देह फक तोरा मुँह से कहना छै ने माछ मांस रहतो तऽ चारि बेर खेबो भरि दिन दालि तरकारी रहतो तऽ दू बेर ओकरा माछ माउस पड़ल छै मुँह आ तैयो ओकरे से तोरे जगह भैया हे तेरी में नहीं न कर हर हर उठा खट कऽ खट। घर से निकल कतऽ निकल जो न दुआर पर गो कथी ले बोलो से मुंह लगबै छै दही पाबनि छोड़े दही सुनै छियै आइ सोइप देतै खरना छै घर सोइप देतै। ऐ, ओहि जनम हमर ई सौतीन होइत रहे जो कम माय छै तोरा भाई की कहै छै ननैद रहिते साउस रहिते बुढ़िया के तऽ खा गेलही तू एना खा कऽ बुढ़िया पाबनि खातिर गेलै आ तहिना तू एकरा खेबी पाबनि नहि घाट होइ छै रे गोर लगै छै दुनिया भरि से हमरा मन उठि गेल ये बुझली कते बोह करबै हम की आब अक्का मन छलकि गेलौ? नहि गो बाप आब नहि हमरा मोर पिन्ह रसना के बेटा अखन अथी नहि करतै नहि एना जेबै एना हर हर खट खट विषय आ जाइ छै कोइ जवाने में मरि जाइ छै कोइ कोहबरे में मरि जाइ छै कोइ छोड़िए के भागि जाइ छै कोइ दोसरे लए के कोनो बात उ जे नहि। छोड़ि कऽ भागल ले रहौ, कह तऽ केना के रहतो उ बजा एते हर हर खट खट करबी तऽ रहतो उ ककरो कहाँ बेटी। कहली कथी खातिर छोड़ि कऽ भागल रहौ से कहाँ कहली हमरो टाल कथी ककरा 2 महीना भेल जाइ छौ छोड़ि कऽ जब भाय और न वो हमरा दुनू गोड़ के बात रहे तोरे जोका नहीं छै हम कोनो ना बजऽ लगै छै झोंक में सब छोड़ि बात देती तऽ हमहूँ टोल पर छोड़ दे दू चल चारि टा चल छौड़ा हम जाइ छियै बाजार हे बैग लऽ कोना जा ने देख नहि है सामान सामान केरा बड़ महग छै बा अच्छा। गाछिए लाबि कऽ राखि दै छियै हौ रामचंद्रा लग कथी कथी ननिया केरा हाँ, पाँचटा फल फूल लए लेब हाँ और खाजा लड्डू और लए लेब देबै धर धरैया अपना खाय लए दही लए लेबै ने कनि बेसिए के हाँ लए लेब गर्मी से दही खा लेती तऽ मन स्थिर रहती बुढ़वा कुछो बजबो करतै यहाँ जवाब नहि करबै चल बाबू चल तू कथी लए घुरैत घुरैत ओकरो यहाँ संगे संगे ना जाओ दुआर दिस नहि तऽ भिंडी लए लिह चल ना भिंडी खा के तऽ लोग जवान भेलै बूढ़ आदमी अब पनीर लए लिअ हे, नहि हेतौ नहि तऽ और भी लिह ओहो ओहिना पनीर लए ले बुढ़वा ला